अले पाकल पाकल मितगल मितगल लऽ एलहुँ आम आहा आम लिया ना। अले पाकल पाकल मितगल मितगल लऽ एलहुँ आम आहा आम लिया ना, आहा आम लिया ना। हमला लाग्या नाही घाता एहन दाम दिया ना, हमला लाग्या नाही घाता एहन दाम दिया ना। आम लेबै ये, ये पाकल पाकल मितगल मितगल गुदगल गुदगल मालदा आम ले जा जाओ ये, ये आम ले जा जाओ ये। ये हाथ बजाल से सस्ता आके गांव में, आके गली में, आके घर के आगे आम वाला चल आयल, आम ले जा जा ये, ये मालदा आम लिया, ये चुना लाल आम वाला आयल ये। एक बोल छे आम लऽ कऽ हम बौआ लाल छी, लेकिन एखन तक एको किलो आम नहि बिकेलै। आँय, बुझल तऽ अब की कलू, अब जा रहल छी घरे, की करब। हे भगवान, लगे हम नहीं जियब आइ। कोई अंगना में नहीं छे से एक लोटा पानि देत। हे भगवान, हमर मन आइ केना कहा भऽ रहल यऽ। हमर बेटा चुनल रहै छल तऽ पानि दै छल, ओ बेचारा की करत धिया पुता, ओ तऽ अपने आम बेचे ला गेलै। हे भगवान, केना कहाँ मन भऽ रहल यऽ। लगैए हम नहि जेबो आब। हे भगवान। मैं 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 की कहै छै मैं की भेल तोला? रे बेटा, तोहर तबियत ठीक हो ना? रे बेटा, की हमर तबियत हमरा नहि लगै छौ बाबू हम बचि पेबो। नहीं मैं, ई केहन बात तू बाजै जा? आँय? रे बेटा, रे मन केना कहाँ भऽ रहल छौ। नहीं, अगर तोला कुछ भऽ जेतै तऽ फेर हम कोना लेबै? आँय? रे बेटा, रे बेटा, रे की कह ना? एना लगै रहै छौ हमरा कोइ लै लए आबै छौ, हमरा कोइ लै लए आबै छौ। नहीं मैं, नहीं तोला कुछ नहीं हुए देबो। पानि पीबी? हम पानि लेने आबै छौ तोरके। रे बेटा, नहीं, रुक, पानि ले। आ तऽ लाइक देने चले, उठ के लो लैके चाही ने तोला पानि। अरे केना उठबो रे बेटा, उठे के होश नहीं छौ हमरा। चुनलाल, दवाई केली? दवाई छौ? नहि छौ दवाई, सैद गेलो, एकेटा गोटी छलो। अले अले मैं, पानि पी तू, पी। मैं, तोला हम कुछ नहीं हुए देबो। मैं एना कोले छो तोला बलजोल मोन के लाभ छो। हम अखन के बाबू के फोन कोले छे आ कहबे कि तू आयल छे चलि आबा जल्दी चल, आ नहीं तऽ पैसा भेजा के हम माय के इलाज करेबे। हम तुरंत के बाबू के फोन कोले छे, हम कोले छे फोन की हम सबटा बात कहबे बाबू के, सबटा बात जे माय के एहन हालत छे से जल्दी चल चलि आबा। हे भगवान, फोन उताबा बाबू, फोन उताबा तू। फोनो नहीं उतबे एकर बुझा, फोन बुझा, फोन नहीं उतल गए, फोन नहीं उतल गए। एक बिलाउल कर गए बाबू, बाबू एक बार फोन उताला तू। रे बेटा, मैं मैं फोन लिंग जाए लेकिन फोन नहीं उतबे बाबू। रे बेटा, फोन नहीं उतबे एखन बाबू। उ बेईमानमा फोन नहीं उठौतौ, नहीं उठौतौ रे बेटा। दू बेर लगेलियै, दुनू बेर नहि फोन उतल गए। ओकरा की पता कि हमर घर वाली आइ 6 महीना से बेड धेने है, से रहते ओकरा धन फिकिर तऽ घर वाली पर हेतै सुता दे फोन कऽ के पूछतो बेटा कि बौआ चुना लाल रो माय केना छौ, रो पैसा अकाउंट में लगा दै छियौ, लेकिन ई बेईमानमा नहीं फोन करतौ। लगैया हमरा चुना लाल हम मरि जेबो। नहीं माय, नहीं तोला कुछ नहीं होइत बा। हम अखन के अखन डॉक्टर साहब के बजा के तोला हम दवाई कर लेबो। चुना लाल, नहीं, अरे जहाँ चलते तहाँ से हम सलाम। लाल, मैं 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 नहीं, हम डॉक्टर के बजबे ला जाइ छी। हम अखन से हम बचा के आने छियै तकर बाद चला हम इलाज कर लेबो बोलिया काका डॉक्टर साहब जूनालाल काका के छी जूनालाल काका के छी कहलिया बाहर निकला ना कनी की बात कहलिया काका की किछ पाई के काज चला देना तू हमरा पाइ के बहुत जल- कोन काज छौ से बात ई है काका हाँ कि हमरा माय के बहुत जल मन खराब छै अब जब दवाई नहीं ते समय पर के लेबै तऽ नहीं जान किछु भऽ जेतै तब कतौ भऽ के हम नहीं तोरा लाबै माय के तबियत खराब छौ बड़ जोर बहुत चिलिया छै हालत खराब छै ओ पप्पा सब नहीं छौ गाँव में नहीं अइते नहीं एलिया तोला नंग पैसा के मदद मांगे ला। ओ, पैसा के गारंटी के लेतो? अरे पैसा के गारंटी के लेते? ओ हम ले छियै तो पैसा तो हम ही ना गारंटी लेबा। नहीं कोई गारंटी औतो तबे हम पैसा दऽ सकै छी। देखा काका अगर समय पर पाई नहीं दबाक तू तो हम अपना माय के इलाज नहीं करा पेबै। अब पहले दुनिया से अपन माय चल जाते तो हम अनाथ भऽ जेबै। हम अनाथ की भऽ करियौ? जेबै मैं तू अल हम भऽ की जेबै करियौ काका। बात से कह। कहलियै 5000 रुपैआ चला दे काज। पाई के बात नहीं, हम तऽ सुदिये सर्दी पर लगबै छियै पैसा, हमरा पाई के थोड़े कमी या से। अरे तो पाई लाख के ने बात ब्याज छै। अपन लबाक दे ब्याज अपन हम तोला देबा पैसा। अरे हम बेचै छियै ने तऽ हम बेच बेच के एक एकटा रुपैआ हम तोला चदा देबा, हमरा दे अखन जरूरी है। तऽ गारंटी कोई नहीं मिलतौ? अखन ककरो ने हम कहि सकै छियै गारंटी में, अखन हम अपने गारंटी बनबा। तू अखन बच्चा छी ने कि नहीं छी बच्चा से कह? भले बच्चा छियै काका लेकिन बहुत जमादार छियै। से तऽ बुझै छौ, तू बुझै छी जादे। ताहि दुआरे 5000 रुपैआ काज चला दे काका, तोर प्याल पकड़े छियै। प्याल ई सब पकड़े की छियै। करै छै? अगर हमरा माय के कुछ भऽ जेतै तऽ हम कतौ भऽ के नहि लाबऽ, अनाथ ठीक छै, भऽ ठीक छै, जायब। हम तोरा दऽ दै छियौ। मैं तुअल भऽ जायब। हमरा लग तऽ हरदम रहै छै 5000 10,000। हेले काका पुला पुलल है। हाँ तू फोन कऽ के तू अपना पापा के फोन कऽ दिए। हाँ काका हम सबटा बात बता देबै अपना पापा के जे जूना लाल मालूम काका छौ रे कते सुद लागै छै से? जे हेतै से लऽ लिअ। हाँ ई नहि सब बाद में तू मोकर महीना लाग ओहिसँ पहिले हमरा रुपैआ आबऽ। जाय दे हमरा डॉक्टर साहब लग जाइके या डॉक्टर साहब ठीक छै, के लऽ ठीक के छै, जाइके घर पर जाइ छी हम। पैसा तऽ दऽ देलियै, आब टाइम टेबुल हमरा देत तब ने, बिन गारंटी के हम दऽ देलियै पैसा। डॉक्टर साहब जल्दी चलियो, हमरा माँ के बहुत चिलिया हालत खराब छै, कनी चलियो इलाज कर दियो। टेंशन नहीं, सब ठीक हो जाएगा। नहीं डॉक्टर साहब अगर समय पर नहीं जमे तो नहीं जाए हमरा जाके की हेतै, नहीं घबराओ मत, घबराओ मत। कुछ भऽ जेतै तऽ हम कतौ बगल जल्दी आइयो, जल्दी आओ, यहाँ देखियो अमल में, अमल में आके देखियो यार, जल्दी जल्दी इलाज करिए डॉक्टर साहब। अच्छा तुम घबराओ मत, जल्दी। अभी मैं देख लेता हूँ। सुनाला डॉक्टर साहब हमर माय ठीक भऽ जेतै ने? हमर माय ठीक भऽ जेतै ने? हमरा माय के नहि ने कुछ हेतै? सॉरी बेटा, तुम्हारा माँ अब इस दुनिया में नहीं रही। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, माँ। चल गेल। दिल्ली गया कमाने यारो, अरे दिल्ली गया कमाने यारो, ले आया दुल्हनिया, अरे ले आया दुल्हनिया। ये है बड़े बाप की बेटी, इसको बना लिया मैं कन्या। ये है बड़े बाप की बेटी, इसको बना लिया मैं कन्या। नंबर 1 की है दुल्हनिया, इसको बना लिया मैं कन्या। डार्लिंग। हाँ डार्लिंग। मुझे प्यास लगी है, मैं बोतल वाला पानी पीऊंगी। आपको तो पता है मैं चापाकल की पानी नहीं पीती हूँ। अच्छा। तो मुझे बहुत जोर से प्यास लगी है। तुमको वाटर चाहिए? हाँ डार्लिंग। कोई बात नहीं डार्लिंग, घर चलो, तुमको वाटर भी मिलेगा और क्वार्टर भी मिलेगा और पार्टी भी करना है डार्लिंग। अरे डार्लिंग घबराती क्यों हो, तुम्हारे लिए 7 कट्ठा जमीन भी बेचना पड़े ना तो बेच देंगे। चलो चलिए डार्लिंग। बाबूजी की भेलै? आँ? कथी भेलै? कनिया अपना बेटी के बारे में खराब सपना देख लिया। खराब सपना? खराब देखलखिन? सपना। हाँ, भगवान करे ई सपना झूठ होय, ई सपना झूठ होय। बाबूजी सपना तो सपना होय है ना, सपना कहीं हकीकत भेलै हन? आँ? नहीं कनिया, बहुत खराब सपना देख लिया ना अपना बेटी के बारे में, बहुत खराब सपना देख लिया। कथी देखलखिन हन? एक के बात कहलहुँ ना जे बहुत खराब सपना देखलिए हन, दिल हमरा घबराई है, दिल हमरा घबराई है। बाबूजी कुछो नहीं होते, ऐसे ही सोतल रहलखिन होत ना, लोग के आत्मा बोआत बोआत कहाँ से कहाँ चल जाए, अनक सनक कुछो कुछो देखैत रहै छै सदलखिन। नहीं कनिया, हम बेटी के भेंट करब, हम बेटी के भेंट करब। हिनका बेटी के भेंट करे के मन है ना तो जाथिन आ चल अथिन सवेरे। लेकिन लेकिन खाली हाथ जेबै। खाली हाथ के कोन बात है, हमरा पेटी में साड़ी है, ये है चूड़ी उड़ी है, सेनू टुकली ये है ना बेटी के होइ छै, आय तो हम अपना पेटी में से निकाल के दे दै छियै। छै का? हाँ है। लाओ कनिया, ठीक है। निकालू ओकरा बाहर। अबै छै। हम अखने जाकर बेटी के भेंट करब। हमरा दिल घबरा रहल है, दिल घबरा रहल है। नहीं जान हमर बेटी कौन दिक्कत में होत, कौन दिक्कत में नहीं। हे भगवान, ई सपना झूठ हो जा, ई सपना झूठ हो जा, ई सपना झूठ हो जा। बाबू ले तू जा देखथुन कथी सब देलियै? सब सब सर सिंहार धो देलियै, साड़ी कंघी उंघी माने जितना सर सिंहार होइ है चूड़ियो सब देलियै? हाँ सब धो देलियै, ले तू। ठीक। हे बाबू ई 500 रुपया दाय के दे देथुन। ठीक है कनिया। हाँ। ठीक है, 500 रुपया हम दऽ देबै। छोड़ा ला, छोड़ा ला, छोड़ा ला। भगवान हमर नीक केना ले रहल। नहीं किछो होते बाबूजी, हम तो सपना देखलखुन हन से डरा गेलखुन, हिनकर जी घबराइत होते। कनिया हाँ चलै छी। ठीक है चलै छी, नीके से रहब, अपन ख्याल राखब। हिन देख लेथिन दाई के अच्छा से, आ देख सुन के तब अयथिन। ठीक है, हम चलै छी। हे भगवान, भगवान भगवती के कृपा से हम मनोरथ खुशहाल रहे, निमन से रहे, कुछो नहीं हो। आओ डार्लिंग आओ, यही मेरा घर है डार्लिंग। हाँ। लेकिन आपका घर गांव से बहुत साइड में है। हाँ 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 साइड में है, आओ। चुनालाल इसको पहचानी? मुझे क्या पता कौन है। नहीं तो हम बताए थे ना कि गांव में एक पत्नी है, उसी का ये बेटा है। अच्छा उसी का लड़का है। हाँ। खैर मुझे क्या लेना देना है और मुझे क्या मतलब है किसी से, मुझे तो आपसे और मुझे अपने आप से मतलब है। बेटा बउआ चुनालाल, देखी तोर पप्पा एलो बाहर से, पप्पा के देख के खुश नहीं भेली रे बेटा? देखी देखी तोरा ला कपड़ा लऽ के एलियो हन, देखी बैग में तोरा ला कपड़ा लऽ के एलियो हन बउआ रे बउआ। अरे यही पर रहना है, अंदर चलिए ना। अरे नहीं, लगता है इसको कुछ हो गया है। आन बेरी बहुत खुश रहता था, पता नहीं आज इसको क्या हो गया। आओ आओ आओ। कहाँ गेलो ये कहाँ गेली? क्या हुआ डार्लिंग, क्यों परेशान हो रहे हो? अरे वो गांव वाली कन्या है ना, उसी को ढूंढ रहे हैं, पता नहीं वो कहीं दिखाई नहीं दे रही है। अरे मैं हूँ ना, उससे क्या लेना देना है आपको? अब तो मैं आपके पास हूँ, तब उसका कोई जरूरत नहीं है। वो तो है ही। बोले एक मिनट तुम बैठो तो चौकी पे बैठो, ये देख लो, बैठो बैठो यहीं पे। बउआ चुनालाल, रे बेटा चुनालाल, अरे मम्मी कहाँ छौ अंगना में? अंगना सुन सनाटा लागि रहल छै। रे बेटा, अरे कतऽ गेलो तोर मम्मी? ओ my God, मैं कहाँ आकर फंस गई हूँ? सुना के मुझे गर्मी लग रहा है। चुनालाल, कुछ बजे किया नहीं छी? अरे बाज ना, की भेलो? डार्लिंग, ओ my God, मुझे बहुत गर्मी लग रही है। अरे क्या हुआ? डार्लिंग, मुझे गर्मी बहुत लग रही है। अरे अरे भीतर जाइए ना। अरे मैं कैसे भीतर जाऊंगी? ना पंखा लगा हुआ, ना एसी लगा हुआ, और ये झोपड़ी झोपड़ी में मैं रहूंगी। आपने पहले मुझे क्यों नहीं बताया कि मेरे घर में पंखा नहीं है, टीवी नहीं है, कूलर नहीं है? डार्लिंग, मैं खुद परेशान हूँ, मैं हाथ जोड़ता हूँ, तुम जाओ अंदर। अच्छा ठीक है, मैं जा रही हूँ। मेरा जल्दी खोपा खोलिए। ठीक, जल्दी खोलिए खोपा। ठीक है, जा लो, ये लो, जाओ। बउआ चुनालाल, बाजे किया नहीं छे? मम्मी कतऽ गेलो? अच्छा तोला की मतलब है? मम्मी कतऽ गेलै? ओइ तोला की मतलब है? आब जाके मन शांत भेला, आब तोरा खुशी मिलला ना? एको बेर तोरा चिंता फिकर नहीं चला जे गाँव में हमरा बच्चा ये कन्या ये ओकरा बारे में हम एको बेर फोन कऽ के पूछलिए केना है नहीं है? एते तोरा फोन कऽ चलिए जे हमर फोन उठात। अच्छा तू फोन नहीं उठबै चला, जहिया से तू बाल गेला तहिया से एको बेर कोने पुछाल गेला। अरे बेटा, हम काम में व्यस्त छलिए, तैं दुआरे हम नहीं फोन। अरे चुप, कोन काम में बेचते चला? आय आय ओकता तू बोल, लोग काम में बेचते लो है ना, तो चलू ले एक बार फोन करके अपन बीबी और बच्चा के बारे में पूछे, गाँव में रहा तो केना है नहीं है, की कॉलेज है नहीं है, केलक की नहीं केलक। एको बेर तोला आया बोले गेला, एको बेर आया दलम नहीं एला तोला। बेटा ई सब छोड़, पहले ई बता कि मम्मी कतऽ गेलो? मम्मी कतऽ गेलै? अरे मम्मी तो तब आए देखले तले तले के तले तले के ई दुनिया चल गए, चल गए बाबू, ई दुनिया चल गए, चल गए। अब कहियो वापस नहीं आबि सकैए, अब कहियो नहीं वापस आबि सकैए बाबू। अब तोला की अब चोट आबैया? अले तोला तो खुशी मिलबाक चाही, तोला तो अमल में लचका के खाता चला ना। तू तो केहन सुंदर दिल्ली में ला चला आया छुबाजी कला चला, अबे दिल्ली से कन्या उठा के आला, अब ओकला चाहते आया छुबाजी कला चला। तोला तो कोनो मतलब नहीं चला, अरे तो छोट धरती के खाला अरे हम मैं ये दुनिया चल के चल गेल ना। फलक तोला की पता, फलक तो वही बेटा के पता जे कल मैं ये दुनिया चल के चल गेले। तोला तो अब खुशी मिलला, पैसा कमाई के चलते तू बाल परिवार सब के तू भी चल गेल चला। वो पैसा कमा के कौन फायदा जब परिवार है ये दुनिया से चल गए? पैसा कमा के कोई फायदा नहीं मिला, कोई फायदा नहीं। रात हुआ बेटा, बेटा चुनाला। हे भगवान, आइ हमर मन जे है विचलित किया है, विचलित किया है। सुतल छलहुँ ओछाइन पर, अचानक एहन खराब सपना देखली कि वहाँ से उठि खड़ा भेलहुँ आ बेटी कतऽ विदा भऽ गेलहुँ। जब तक अपन बेटी आ नाति के नहीं देखब तब तक हमर मन शांत नहीं होत, तब तक मन हमर शांत नहीं होत। एहन तऽ कहियो नहीं होइ छल ई बात, आइ अचानक केना भऽ गेलै से नहीं जाय। और इंसान के जब समय खत्म, इंसान के जब समय खराब होइ छै तऽ कोनो ने कोनो ग्रह घेरे टा लै का बुझियौ। आओर दिन साइकिल खराब नहि होइ छै, आइ अचानक साइकिलो खराब भऽ गेल आ ताहि दुआरे पैदल जा रहल छी। केहुना केहुना कऽ तऽ बेटी ओतऽ। बाबू बाबू, तू कतऽ जा रहल छह? अरे तोरी में, ई तऽ हमरा बेटीके आवाज लागि रहलै हन। लेकिन राति कऽ एहि गाछीमे हमर बेटी एतै कथी लए, एतै कथी लए? ना, जाइ छी, जाइ छी, घरे जाइ छी। मनमे भरम भऽ गेल छल। बाबू आब, बाबू आब, हम एतऽ ठाढ़ छियै। दाय, ई सफेद साड़ीमे एहि जंगलमे एहि गाछीमे की कऽ रहल छै तू? की कऽ रहल छै? पाहुन कुछो कहलखुन हन की? आँय, ई कोनो बात भेलो हन दुनू प्राणीके बीचमे? बाबू, अब इएह हमर जिंदगी छै, इएह ठिकाना छै और ओतहि हम सब दिन रहबै। तू बताए नहीं तऽ किया बात कऽ रहल हन तू? किया बताए नहीं तऽ बात करै छ? अगर पाहुन से झगड़ा भेलै हन तऽ चल हम ओहि बात के सुलझेबै आ पाहुन के कहबै जे एहन काज किया केलिए, जे हमरा बेटी के बात कहलिए हन। लेकिन ई पोशाक में तू गाछी में बौआ रहल हन, ई उचित बात नहीं है बेटी, उचित बात नहीं है। चल चल, बात मान हम, चल ना। नहीं बाबू, अब हम चाह के भी ओहि दुनिया में नहीं जा सकै छी। देख दाई, जिद नहीं कर। तोरा ले हम लाल साड़ी ले लियो हन, लाल चूड़ी ले लियो हन, बिंदी ले लियो हन, सिंदूर ले लियो हन। दाई जिद नहीं कर, हाले देख, देख साड़ी देख। बाबू, अब हमरा ई कोनो काम के नहीं छै बाबू, कोनो काम के नहीं। लाल साड़ी, लाल चूड़ी और लाल सिनूर, लाल बिंदी, वो हमरा नसीब में नहीं छै बाबू, नसीब में नहीं छै। कहियो ना भी पहन सकबै बाबू, कहियो नहीं। ताहि लऽ कऽ तोरा कहै छियऽ कि लऽ कऽ चलि जा, चलि जा लऽ कऽ बाबू, चलि जा लऽ कऽ। दाई, केहन बताए वाला तू बात कऽ रहल छ? ये कम से कम एक बेर साड़ी तऽ देख ले। देखी ना, तोरे पसंद के साड़ी ले लियो हम, तोरे पसंद के। दाई, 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 बुझाए फेर हम सपना कोनो देख लेलिए, फेर कोनो सपना देख लेलिए का? ई की भऽ रहल हन से नहि जानि। नहि नहि, ई हमर बेटी नहि भऽ सकै है। हमर बेटी तऽ ओ अपन घर पर होतै, ओ अपन घर पर होतै का? नहि नहि, फेर हम सपना कोनो देख लेलिए का? फेर कोनो सपना देख लेलिए। एहि गाछी वृक्षीमे बेटी किया एतै, किया एतै अपन घर दुआर छोड़ि कऽ? जाइ छी, जाइ छी अपना बेटीसँ भेँट करऽ जाइ छी हम, जाइ छी हम। के फंस गई मैं, जा रही हूँ दिल्ली, दोबारा कभी भी नहीं आऊंगी इस घर में, तंग आ गई हूँ इस घर में। अरे कहाँ जा रही हो तुम? पागल हो गई तुम? हैं? काहे कपड़ा वपड़ा पैक कर कहाँ जा रही हो? मैं जा रही हूँ दिल्ली। मैं राज को फोन कर चुकी हूँ, वो टिकट लेके खड़े होंगे। मुझे नहीं रहना है इस घर में, सुगर खाना में। अरे हम तुमसे शादी किया किस लिए? हैं? जाने के लिए कि रहने के लिए? इस घर में ना मेरे नौकर जो है ना वो भी नहीं रहेगा। नौकर भी मेरा ना सोफा पर सोता है, बेड पर सोता है, ना कि ऐसे झोपड़पट्टी में। मुझे नहीं रहना। अब मुझे नहीं रोको, मैं जा रही हूँ। अरे डार्लिंग रुको ना। फालतू का। अरे जा ना बुढ़े, क्या क्या देख रहा है? कभी औरत नहीं देखा है क्या? पागल सब कहाँ कहाँ से चले आए हैं। दाय मेहमान एना गुमसुम किया खड़ा भेल छी? गुमसुम किया खड़ा भेल छी? बौआ चुनालाल नाती, ए कथी ले तू कनै छे? की भेलौ? आ मम्मी कतऽ गेलौ तोहर? बौआ ना ना, की भेलौ बौआ? ना ना। देख देख, ए कथी ले कनै छे? की भेलौ? ना ना, हमर तऽ चंचल उजड़ गेल ना ना। संसार उजड़ गेलौ? हमर चंचल उजड़ गेल ना ना। बौआ, की बजै छे? हमरा अभी तक समझ में नहीं आयल। हमर तऽ दुनिया नाल भऽ गेल ना ना, हमरा दुनिया नाल भऽ गेल। बौआ नाती, मम्मी कतऽ गेलौ? कतऽ गेलौ मम्मी? ना ना, तोला की बतैयौ, मम्मी तऽ दवाई बेचने तलम तलम के तलम तलम के दुनिया से चलि गेलै नाना। बेटी हमर मरि गेल, बेटी हमर दुनिया से चलि गेल, बेटी हमर दुनिया से चलि गेल। नाती, की कहि रहल छै तू? ई की कहि रहल छै? और ई सब कारण के जड़ अहाँ छी पाहुन, अहाँ छी। परदेश जाके अपन परिवार के हम बिसरि गेलियै। रुपैया बस पैसा कमा के चक्कर में एते ने धूत भऽ गेलियै कि अपन परिवार के बिसरि गेलियै अहाँ, परिवार के बिसरि गेलियै। और हमर बेटी बीमारी के कारण तड़प तड़प के मरि गेलै, तड़प तड़प के मरि गेलै। की बुझलियै अहाँ जे हमरा पता नहीं लगतै? हमरा पता नहीं लगतै? सबटा हमरा पता है, सबटा हमरा पता है। अखनी जे औरत गेलै निकल के घर से बाहर, ओकर तेवर हमरा पता लगा देलक, ओकर तेवर हमरा बता देलक। जब हमरा बेटी के आके मारे के विचार छलै जान कऽ, तऽ किया ओकरा से विवाह केलियै? ताकि दोसर सौतन घर में आबै, दोसर सौतन। इएह फेरी में अहाँ लागल छलहुँ, इएह फेरी में। बहुत गलती के लिए, बहुत गलती के लिए। एना नहीं करबाक चाही अहाँके। परदेश जाइ छी, कमाइ छी, खटाइ छी, ओहि लए दिक्कत नहीं छै। आइ काल्हि के युग में पैसा भी कमाना बहुत जरूरी छै, लेकिन पैसा कमा के चक्कर में एते ने धूत भऽ जाओ कि परिवारों के बिसरि जाओ। आ ताहि कारण हमर बेटी एहि दुनिया से चलि गेल, दुनिया से चलि गेल। देखलिए दर्शक बंधु, अपने सब देखलिए, पैसा कमा के चाहत में हमर पाहुन जे है अपन परिवार के खो देलकै, अपन परिवार के खो देलकै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपने सब एहन गलती नहीं करब। आइ काल्हि के युग में पैसा कमानाइ बहुत जरूरी छै। एहिके मतलब ई नहीं है कि पैसा कमा में एते धूत भऽ जाओ कि अपन परिवार के बिसरि जाओ। पैसा कमाइ छी तऽ परिवारों के ध्यान दियौ जे परिवार केना रहैत है, की दिक्कत है, की सिक्कत छै, ओकर ख्याल रखियौ, कम से कम ख्याल रखियौ। नहीं तऽ जेनाहिते हमर पाहुन अपन परिवार के खो देलकै, तहिना अपनो सबके घर में एहन घटना नहीं भऽ जाए, एहन घटना नहीं भऽ जाए। ताहि दुआरे अपने सब परदेश जाइ छी तऽ अपन परिवार पर ख्याल राखब, परिवार पर ख्याल राखब।